मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अहाँ सभक समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई नव कड़ी छै, एहि नव कड़ीके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार श्री हरिमोहन बाबू। हरिमोहन बाबूके कएक गोट रचना एहिसँ पहिले हम रखलहुँ हँ अहाँ सभक समक्ष। अहाँ सब अपन अपन प्रतिक्रिया उद्गारसँ हमरा अवगत करबै छी, नीक लगैए श्रोतागण। अहिना मातृभाषाके अनुराग सब गोटाके बनल रहए से आकांक्षा। एहिसँ पहिले कथासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छियै हमरा एहि चैनलपर, पहिले बेर देख रहल छियै वा सुनि रहल छियै, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली से आकांक्षा। तऽ आइ जे कथा हम अहाँ सभक समक्ष राखि रहल छी, ई कथा हरिमोहन बाबूके खट्टर ककाके तरङ्गमे सँ लेल गेल छै। एहि कथाके शीर्षक छियै ब्राह्मण भोजनक महत्व। ब्राह्मण भोजनक महत्व। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई कथा। कथाके पश्चात पलखैत रहतै, समय रहतै तऽ आर गपशप किछु करब। ओहि दिन हमरा अङ्गनामे किछु विशेष आयोजन छल, तऽ घरनी कहलथि जे खट्टर काकाके ओतऽसँ हुनका निमन्त्रण दऽ कऽ चलि आउ। खट्टर काकाके दलानपर पहुँचलहुँ तऽ खट्टर काका भाँग घोटैत रहथि। हम जाकऽ कहलियनि जे खट्टर काका, नोत दै लए आयल छी। खट्टर काका अत्यन्त प्रसन्न होइत बजला, आहा, आबऽ आबऽ, बैसऽ। आइ आइ हम कोनो नीक लोकक मुँह देख कऽ उठल छलहुँ हौ। कथीके उपलक्ष्यमे खुएबऽ? हम कहलियनि जे आइ हमरा ओहिठाम ब्राह्मण भोजन छै खट्टर काका। खट्टर काका बजला, वाह, अत्यन्त सुन्दर। एहि देशक मर्यादा कथीमे छै से जनै छहक? हमरा मुँह तकैत देख खट्टर काका बजला, एहि देशक मर्यादा छै ब्राह्मण ब्राह्मण भोजनमे। पृथ्वी पर आन कोनो देशमे ई बात नहि। एहि पुण्यक प्रसादात भगवानक सबटा अवतार एहि भूमि पर भेल छनि। हम कहलियनि, परन्तु ब्राह्मणके भोजन करेबाक विधान किएक भेलै यौ खट्टर कका, से नहि हमरा बुझल यऽ, से ने कहितहुँ। खट्टर कका, किएक तऽ ब्राह्मणोस्य मुखमासित। हमरा लोकनि ब्रह्माके मुँह थिकहुँ। मुँहके तऽ भोजनसँ प्रयोजन। जे सब हाथ पैर छथि से सब काज करौथ। हमरा लोकनि मुखक जे काज थिकै, भोजन आ भाषण, सएह टा करबाक हेतु उत्पन्न भेल छी। जखन आदि पुरुष ब्रह्मे चारिटा मुँह बौने प्रकट भेलाह, तखन हमरा लोकनि हुनक संतान भऽ कऽ अपना वंशक टेक कोना छोड़ि सकै छी? तेँ ब्राह्मण लोकनि खयबाक हेतु सतत मुँह बौने रहैत छथि। बड्ड पैघ कटाक्ष केलखिन हँ खट्टर कका हरिमोहन बाबू एहिठमा। अब कहने, परन्तु जँ हमरा लोकनि सरिपों ब्रह्माके मुँहसँ बहरायल छी, तऽ ओ तेज कहाँ अछि ब्रह्मावला हमरा सबमे? खट्टर कका, तेज अछि। कतऽ छ? तेज अछि, मुदा उदर कुण्डमे तेज अछि। ओहिमे निरन्तर ब्रह्म तेज धधकैत रहैत अछि। बेसी ज्वाला भेला उत्तर जिह्वाक बाटे बहराइत अछि। तेँ हमरा लोकनि बात बातमे लुत्तीक असर रहैत अछि। हमरा लोकनिक बातमे लुत्तीक असर रहैत अछि। जिनके पर लगैत छियनि, तिनका भस्म कऽ कऽ राखि दैत छियनि। श्रोता लोकनि, एखन जे छै से बड़का एकटा विवाद फँसि गेल छै। भगवान श्री रामके मन्दिरके प्राण प्रतिष्ठा 22 तारीखके होइवला छै, आ एहिमे जे छै से चारि गो जे छथिन अपना सबके आदि शंकराचार्य, ओ सब जे छै से अरङ्गा लगेने छथिन। तऽ आब दुनू तर्कपर मे जे छै से सबगोटा जे छै से विस्मित भेल छी। अपना देशमे इएह सब बेसी, एहि सबपर मे बेसी लोक जोर दै छै। तऽ आब किए ओसब अरङ्गा लगेने छथिन से हमरा सबके समझमे नहि आबि रहल यऽ, परञ्च लगेने छथिन। तऽ तैँ कहलखिन जे भोजन आ भाषण इएह दूटा चीज जे छै से हमरा सबके ई तऽ शुरुएसँ भेटल अछि। हम कहलियै, परन्तु खट्टर कका कहलनि जे तेज अछि मुदा उदर कुण्डमे, बुझलहक? हँ, जिनके मुँह जिनके पर लगै छियनि, तिनका भस्म कऽ कऽ छोड़ि दै छियनि। सएह ओझरा गेल छै मामला। हम कहलियनि, परञ्च ताहि दिनक ब्राह्मणमे विशेष सामर्थ्य छलनि। खट्टर कका, औखन क्षीर समुद्रके सोखैवला अगस्त हमरे लोकनिमे विद्यमान छथि। हौ, जाहि धातुसँ ब्रह्म बनल छथि, ताहिसँ ब्राह्मणो बनल छथि। तेँ ब्रह्माण्ड ओ ब्रह्मोदर दुनूके सहोदरे बुझक चाही। दुनू विराट, दुनू पृथुल, दुनू गोलाकार, दुनूक पार पायब असम्भव। हम कहलियै, परन्तु ताहि दिनक ब्राह्मणमे वरदानो देबाक तऽ शक्ति छलनि ने यौ खट्टर कका? खट्टर कका, औखन बड़ ठीक करबाक भार ब्राह्मणे पर रहैत छनि। अखनो देखैत हेबक जे बड़ ठीक करैके भार ब्राह्मणे पर रहैत छनि। पूर्वज ब्राह्मण सिद्धान्तक परिपाक करै छलाह, आबक ब्राह्मण सिद्धान्त सिद्धान्तक परिपाक करैत छथि। ओ लोकनि अग्निहोत्री छलाह, इहो लोकनि दुनू साँझ अग्निहोत्र करिते छथि। अन्तर एतबे जे पूर्वज लोकनि बाबा कहबै छलखिन, वंशज सब बाबाजी। एक अक्षर वृद्धिए भेलनि। हम कहलियै, खट्टर कका, अहाँ तऽ व्यङ्ग करै छी यौ, परन्तु वास्तवमे ब्राह्मण जातिक एहन दुर्दशा किया भेलै यौ? खट्टर कका, बेसी तेजक कारण। हम कहलियै, से कोना? खट्टर कका, देखऽ, एगो ब्राह्मण खिसिया कऽ लक्ष्मीके स्वामीके एक लात लगा देलखिन, तहियासँ लक्ष्मी ब्राह्मणसँ हरकि गेली आ हमरा सभक कपारपर जे दरिद्रा सटि गेली से सटले छथि। ई तऽ धन्य सरस्वती जे हमरा लोकनिक पुरखा लक्ष्मी वाहन सभसँ किछु किछु झीटैत अयलाह अछि। हम कहलियनि, परन्तु समस्त धर्मशास्त्रक निर्माण तऽ ब्राह्मणे द्वारा ने भेल अछि। हम, खट्टर कका, धर्मशास्त्र नहि कहऽ, अर्थशास्त्र। आन आन जाति हर फार लऽ कऽ खेती करैत छल, ब्राह्मण केवल बुद्धिएके खेती करैत छलाह। यजमानके बरदसँ काज चलैत छलनि, ब्राह्मणके यजमानेसँ काज चलि जाइत छलनि, तखन ओ बरद किएक पोसत? श्रमजीवी भवेत शूद्र, धनजीवी कृषि बणिक, बलजीवी भवेत भवेत क्षत्रिय, बुद्धिजीवी ही ब्राह्मण। एहि बुद्धिक प्रसादात हमरा लोकनिक पुरखा भोजनक समस्याके तेना हल केलनि जे सेहो बिना हर हरक सहायतासँ तेना तेना आइ धरि केओ नहि कऽ सकल अछि। हम पुछलियनि, ई बात कोना भेलै यौ खट्टर कका? खट्टर कका भाँगक गोला चिकनबैत बजला, हौ, ताहि दिनक लोक बुड़िबक रहए, भूदेव जेना कहऽ चाहथिन ठकि लेथिन। आइ देवता निमित्त खुआ, काल्हि पितर निमित्त खुआ, शुभ हो तऽ खुआ, अशुभ हो तऽ खुआ, पुण्य पर खुआ, ताहि पुण्य हो तऽ ताहि पर खुआ, ताहि पाप कर तऽ तहियो खुआ, केओ जन्मो तहियोमे खुआ, मरो तहियोमे खुआ, अगहनमे नव धान हो तऽ चूड़ा खुआ, बैसाखमे रबी तैयार हो तऽ पूरी बड़ी खुआ, माघमे गरमा गरम घी घी खिचड़ी खुआ, आर्द्रा नक्षत्रमे आम खुआ, उपजौ उपजाबो की हो, परन्तु भोग लगाबै काल अग्रे अग्रे विप्राणाम। हौ, एखन पर पर मुण्डे फलाहार करबाक बुद्धि एहन ककरोमे छै? हम कहलियनि, खट्टर कका, बारहो मास तऽ किछु ने किछु लगले रहै छनि। खट्टर कका चीनी घोरैत बजला, हौ, बारहो मास की थिक जे ब्राह्मणक 12टा मिल्कियत बुझऽ, ई 12टा मिल्कियत बुझऽ। आसिनक कृष्ण पक्षमे पितृपक्ष, शुक्ल पक्षमे देवी पक्ष, दुहू पक्षमे लड्डू, कार्तिकोमे अन्नकूटे रहैत छनि, अमावस्यामे लक्ष्मी पूजा, पूर्णिमामे सत्यदेवक पूजा, एकादशीमे विष्णुक नाम पर, चतुर्दशीमे महादेवक नाम पर, चौठमे चन्द्रमाक नाम पर, षष्ठीमे सूर्यक नाम पर। हौ, एक दूटा रहए तखन ने, कहाँ धरि गनायल जाय, सभटा पर्व तऽ भोजने करक हेतु बनल अछि। हम कहलियनि, तखन एतबा रास जे व्रतक विधान कयल गेल छै तकर आशय की अछि? खट्टर भांगमे चीनी मिलबैत बजला, वृणोति सुन्दर भोजनम अन्नेन इति व्रतम। हम तऽ इएह अर्थ बुझै छी। छठिक अर्थ ठकुआ, चौठक चौठचन्द्रक अर्थ भेल पिरिकिया, तिला संक्रान्तिक अर्थ भेल चुरलाइ, होलिकाके अर्थ भेल पुआ, ध्वजाके अर्थ भेल रोट, सतदेवक अर्थ भेल शीतल प्रसाद, दुर्गाके अर्थ भेल महाप्रसाद। हम कहलियै, तखन एतेक एतेक उपवास उपवासक जे नियम छै खटरका, से पहिनेसँ लोक उदर दरीके सोन्हा कऽ रखैत अछि। विशेष भोजन लोभात सामान्य भोजन विरह उपवास। दोसर ई जे पबनैतिन सब कतहु पहिने अपने नहि भोग लगा लैत, तेँ ब्राह्मण देवता कठोरसँ कठोर नियम बना देलथिन अछि। अन्नाहारात सुकरी स्यात् फलभक्षेतु मरकटी, जलपाने जलिका स्यात् स्यात् पयपाने भुजंगिनी। अर्थात जँ व्रतकाल अन्न खा लैत तऽ सुगरनी भऽ कऽ जन्म लैत। आब देखियौ, ई जे कहलखिन हरिमोहन बाबू, वास्तवमे नारीके पर बहुते हिनका सबके चललनि हँ। जँ व्रत कालमे अन्न खा लैत तऽ सुगरनी भऽ कऽ जन्म हेतनि, फल खाइत तऽ बनरनी भऽ कऽ, पानि पीबैत तऽ जोंक होइत, दूध पीबैत तऽ साँपिन होइत। कोनो पबनैतिनक दर्प छनि जे हरितालिका व्रतमे एको घोँट पानि पी लेती? कोनो पबनैतिनके एतेक हिम्मत हेतनि जे ओ हरिबासल जे होइ छै जितिया, ओहि व्रतमे एको घोँट पानि पी लेती? हौ, एहन एहन वचनपर हड़ताल फेरऽवला केओ नहि। पबनैतिन सब 3-3 दिन सहि कऽ हरिबासल करौत आ खयबा बेरमे पहिने ब्राह्मण देवताके पएर धो कऽ तैयार। एहि दुआरे खरना परनाके एतेक जाल रचल गेल छै। हौ, हौ, जखन सोमवारीक झुण्डक झुण्ड लाल पियर स्त्रीगणके 108 बेर पिपरक चारू कात घुमैत देखै छियनि तऽ दौनीके बरद हमरा मोन पड़ि जाइत अछि। एहिसँ सोझे किएक नहि एहिसँ बढ़िआँ सोझे किएक नहि कहब जे जे ओतेक घुमाके नाक छुबेबाक कोन प्रयोजन छै हौ। परन्तु सोझ आँगुरे तऽ घी बारै नहि यऽ, तैँ माघ मास यजमाननी भोरे स्नान करौत आओर गर्मीमे निर्जला एकादशी। ब्राह्मण देवता तेना कऽ सधने छथिन जे की सर्कसवला अपना जानवरके साधत। हम कहलियनि, परन्तु ज्योतिषी पुरोहित बिना लोकक ज्योतिषी पुरोहित बिना लोकक काजो तऽ नहि चलै चलि सकैत अछि ने खट्टर कका? खट्टर कका लोटामे भाँग घोरैत बजला, हौ, ओकर उगाहब छोड़ि आर काजे कोन करै छथिन? यजमानक घरमे प्रसवो नहि भेलनि कि पहिनेसँ ढकना लऽ कऽ तैयार, जन्म होइत देरी बही खाता लऽ कऽ तैयार। 9टा ग्रह की भेल? ई 9टा हुंडी भेलनि हिनका सभक। किछु राहुक नाम पर दे, किछु केतुक नाम पर दे, शनिक नाम पर उड़ीद दे, मंगलक नाम पर मौसरी दे। जाहि जाहि वस्तुके व्यग्रता रहतनि से भिन्न भिन्न ग्रहक नाम पर उगाइ लेता, जेना सब ग्रहक ठिकेदार इएह रहैत। धन्य नवग्रह जे ज्योतिषियन। बहुत ई इम्पोर्टेंट बात एतऽ लिखलखिन हँ, धन्य नवग्रह जे ज्योतिषियनक बाँहिमे नवग्रही पड़ैत छनि। धन्य यानि नवग्रह शान्तिके लेल जे छै से नवग्रही सोनाके बना कऽ देल जाइ छै, तैँ कहलखिन हँ धन्य नवग्रह जे ज्योतिषियनके बाँहिपर नवग्रही पड़ैत छनि। धन्य कुण्डली जे नेनाके कानमे कुण्डल पड़ै छनि। यदि यजमानक सोरहो संस्कार नहि होइन तऽ पुरोहितक पत्नी सोरहो श्रृंगार कथी पर चलतनि हुनका? मुण्डन होइ छै तऽ यजमानक नेनाके आ मुड़ा जाइ छै स्वयं यजमान। दशकर्म करैत करैत बेचारेके सब कर्म भऽ जाइ छनि। ब्राह्मण देवता तेना केने नचने छथिन जे बात बातमे असूलैत छथिन। जन्म पर कर, मृत्यु पर कर, विवाह पर कर, दुरागमन पर कर, यजमानके कहियो उसास नहि हो। जन्मसँ जे ऋण पत्र गरामे लटकि जाइ छनि से श्राद्ध पर्यन्त नहि उतरैत छनि, बिन ब्राह्मणे उद्धार नहि। हम कहलियनि, परन्तु ब्राह्मणके दान देबामे फलो कतेक छै यौ खट्टर कका? खट्टर कका, हँ से तऽ अवश्य छै। ब्राह्मणक पेट लेटर बॉक्स छै हौ। खट्टर कका कहै छथिन से तऽ अवश्य छै, ब्राह्मणक पेट लेटर बॉक्स छनि, हुनका लड्डू खुआ दियौन आ सोझे पितरके पैठ भऽ जायत। ब्राह्मणके कहिया की दान करी सेहो मौसबिदा तऽ ब्राह्मणेके बनाओल छनि ने। जड़कालामे तुराइ दान करियौन, रजाइ दान करियौन जड़कालामे, गर्मीमे पंखा दान करियौन, बरसातमे छत्ता दान करियौन। सोन भेट जाय तऽ ब्राह्मणके दान करू, सोन हेरा जाय तऽ ब्राह्मणके दान करू, गाय बिया तऽ पहिल दूध ब्राह्मणके दिअ, आम फड़य तऽ प्रथम फल ब्राह्मणके दिअ। हौ जी, ई लोकनि भारी चलाक छलाह, भारी चलाक छलाह। सरकार एतेक सिपाही बन्दूक रखलो उतर ओतेक मालगुजारी नहि वसूल कऽ सकैत अछि। ब्राह्मण देवता तऽ केवल एक सापक बल पर असंख्यो कर वसूल करैत आबि रहलाह अछि। तैँ कहलकैक अछि, दिग्बलं क्षत्रिय बलं ब्रह्म तेजो बलं बलम। हम देखल जे खट्टर काकाके सुर चढ़ल छनि, एखन ब्राह्मण पर लागल छथिन। कहलियनि, खट्टर का, एतेक शास्त्र पुराण तऽ ब्राह्मणेके ने बनायल छनि। खट्टर का बजला, तैँ तऽ ओहूमे केवल वसूलाधार वसूल करबाक विभिन्न जे तरीका सब लिखने छथिन। ब्राह्मणके अमुक वस्तु दान करू तऽ अश्वमेघ यज्ञक फल हो, अमुक वस्तु दान करी तऽ सोझे वैकुण्ठ प्राप्त हो। मनु याज्ञवल्क्य सबमे तऽ इएह सब छै लिखल छै हौ। कतहु एकादशीके महात्म, कतहु द्वादशीके महात्म, परन्तु सब तीर्थ व्रतक उद्देश्य एकेटा, ब्राह्मणके दान, अन्नदान, वस्त्रदान, शय्यादान, गोदान, स्वर्णदान, भूमिदान, वृक्षदान, फलदान, कन्यादान। ब्राह्मणके चारू वर्णक कन्यामे अधिकार हो, ओ हत्यो करैत तऽ फाँसी नहि पड़ैत। अपने हाथमे कलम रहनि, जे जे कानून मोनमे अयलनि बना लेलनि। पुराणमे पुराणोमे तऽ केवल अपने प्रोपगंडा भरल छनि। राजा हरिश्चंद्र स्वप्नोमे ब्राह्मणके समस्त राज्य दान कऽ देलनि, तऽ ओही सत्य पर दृढ़ रहि गेला। राजा नृग ब्राह्मणके दान कयल धेनु पुनः लए लेलथिन तऽ हजारो वर्ष धरि इनारमे गिरगिट भऽ कऽ रहऽ पड़लनि। राजा नृग ब्राह्मणके दान कयल कोनो गाय रहै पुनः वापस लऽ लेलथिन तऽ ई हजारो वर्ष धरि हुनका इनारमे गिरगिट भऽ कऽ रहऽ पड़लनि। सब पुराणमे तऽ एहने एहने कथा भरि देने छथिन। हम कहलियनि, परन्तु खट्टर कका, समस्त धर्मशास्त्रक विवेचन तऽ ब्राह्मणे केने ने छथिन यौ। धृति क्षमा दमोस्तेयं शौचमिन्द्रिय निग्रह धीविद्या सत्य क्रो सत्यम क्रोध दशकं धर्म लक्षणम। खट्टर कका हमरा डटैत बजला, तों एहन अखन नेना छह, धर्मक रहस्य की बुझबहक? ई सब स्त्री, शूद्र आ यजमान के परतारक हेतु छै। खट्टर कका भांग तैयार खट्टर ककाके भऽ गेल रहनि। ओ दू चारि बूँद शिवजीके नामपर छीट गट गट सोझे सम्पूर्ण लोटा पीबि गेला। तखन हमरा दिस साकांक्ष होइत बजला, देखह, ई दसो धर्म ओकरा हेतु बनाओल गेल छै जकरासँ अपन अपना सेवा लेबाक रहए। जेना ब्राह्मण लोकनि खवाससँ काज लैत रहथि, आब ओकरा ई उपदेश देबऽ जरूरी छलनि जे तोँ धैर्य राख, अर्थात हँ मड़ुआके रोटी खाय, हँ मड़ुआके रोटी खाय पड़ौ तथापि सन्तोष कर। मड़ुएके रोटी खा कऽ तू सन्तोषी बनल रह। हम गारियो दियौ तऽ क्षमा कर, मनमे विकार नहि आन, अर्थात क्षोभके दमन कर। हमरा घरमे कतेको नीक नीक वस्तु देखमे, से चोरबिहे नहि, किएक तऽ चोरी करबेँ तऽ पाप लगतौ। मलिन रहबेँ तऽ तोहर भरल पानि कोना पीब हमसभ? तैँ सफाइ यानि शौच साफ सुथरा रह। तो बाहर भीतर सभठमा जाइ छेँ, तैँ इन्द्रिय निग्रह राख। एकदम बुड़िबक भऽ कऽ हमर सेवा करमे तऽ नहि उजिएतौ, तैँ बुद्धि किछु बुद्धि सेहो राख। अपन धर्म बुझबाक हेतु थोड़े ज्ञान सेहो राख। आ फूसि बाजऽ लगमे तखन हमरा कतेक बेर ठकमे, हानि करमे, तैँ सत्य बाज। आ हम यदि मारबो करियौ तऽ क्रोध नहि कर। देखियौ कतेक पैघ ई धूर्तता छै। हम यदि मारबो करियौ तऽ तू क्रोध नहि कर। हौ, इएह दसो धर्मक तात्पर्य छैक। जएह बात शूद्रक हेतु लागू छैक, सएह स्त्रियोके हेतु, सएह यजमानोके हेतु। हम कहलियनि, खट्टर कका, परन्तु ब्राह्मण अपनो तऽ एहि धर्मक पालन करैत रहथि। खट्टर ककाके आँखि लाल भऽ गेलनि तामसे, बजला, फूसि बात, जे सामर्थ्यवान अछि तकरा लेल धर्म की छियौ? ई सब उपदेश अनका हेतु छैक। जँ ब्राह्मण क्रोधके त्याज्य कऽ कऽ बुझतथि तऽ विष्णु भगवानके लाते मारितथिन। भृगु, दुर्वासा, परशुराम सब तऽ ब्राह्मणे छलाह। जँ ब्राह्मणके धैर्य रहितनि तऽ लगले तिल कुश गंगाजल लऽ कऽ साप देबऽके लेल उद्यत भऽ जैतथि। जँ ब्राह्मण क्षमाके पाठ पढ़ने रहितथि तऽ नन्दवंशके ओना समूल नाश करितथिन। एको रत्ती दया रहलनि? पूरा सम्पूर्ण नन्दवंशके नाश कऽ देलखिन। जँ विद्याके आवश्यक बुझितथिन तऽ अविद्यो वा सविद्यो वा ब्राह्मणो मामकी तनु एहन वचन बनबितथिन। अविद्यो वा सविद्यो वा ब्राह्मणो मामकी तनु एहन वचन कथमप नहि बनबितथि। आओर यदि ब्राह्मण सत्य पर कायम रहितथि तऽ समाजक ई दुर्दशा होइते? एखन जे देख रहल छहक, एहि सब दुर्दशाके जड़ि वएह थिका। जहियासँ ब्राह्मण लोभमे पड़ि गेला, तहिएसँ छल, क्षुद्रता, स्वार्थ, पाखण्डता ईसभ एहिठमा उपजऽ लागल। हौ, जखन माथेमे मवाद भरि जेतै तऽ शरीरक की दशा हेतै? हम कहलियनि, तखन अहाँ असली ब्राह्मण ककरा बुझै छियै खट्टर कका? खट्टर कका बजला, हमरा पूछै छह? असली ब्राह्मण आइ काल्हि यूरोप अमेरिकामे रहैए। यूरोप अमेरिकाके लोक से जे अइ से ओ असली ब्राह्मण छी। हम कहलियनि, अहाँके तऽ हँसिए रहैत अछि खट्टर कका। खट्टर कका बजला, हँसी नहि कहै छियौ। ब्राह्मण वृत्तिक अर्थ छैक ज्ञानोपार्जनमे अपन जीवन लगा देब। से सैकड़ो हजारो वर्षक अनवरत तपस्यासँ जे जाति विद्या प्राप्त कयल कऽ के रेल, तार, बिजली, मोबाइल, टेलीविजन ईसभ बनेलक आदि संसारके देलक, सएह ने यथार्थमे ब्राह्मण जाति भेल। हौ, हम तो तऽ केवल अपना उदरके भरैके अपन व्यवस्था केलहुँ, आइ तक एकटा आल्पिनोके आविष्कार केलहक हँ से हमरा बताबऽ। हम कहलियनि, खट्टर कका, एहन एहन बात लोक सुनत तऽ ब्राह्मण भोजनो उठा देतियौ। खट्टर कका बजला, हौ, हम एहने बता छी जे अनका आगाँ एहन बात कहबै? आओर एक गोटाके बजने की हेतै? तेहन के पक्का नींव गाड़ल छैक जे एहि देशमे ब्राह्मण भोजन नहि उठि सकैत अछि। चरवाक चिचिया कऽ चलि गेला, कम्युनिस्टो चिचिया कऽ रहि गेल। हँ, खुएबह कखन से कह, कखन खुएबह? हम कहलियनि जे अपने स्नान पूजा कयल जाउ, हम सवेरे बिजहो कराबय पहुँच जायब। खट्टर कका बजला, पूजा तऽ पाते पर हेतै, तखन नहा सोना के तैयार अवश्य रहबो। परन्तु बिजहो किछु देरिएसँ करबिहऽ, कारण जे भोजमे हम 3 साँझक हिसाब किताब बेबाक केने अबै छियै। एक साँझ पहिने उपसर्ग रूपमे, एक साँझ बाद प्रत्ययके रूपमे, किएक तऽ परानन दुर्लभं लोक लोके शरीरं तु पुनः पुनः। ई कहि खटर कका कानपर जनउ चढ़ौलनि आ लोटा लऽ कऽ बाद दिस विदा भऽ गेलाह। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई एकटा रचना रखलहुँ हँ। रचना केहन लागल, अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। सङ्गहि एकटा बात आओर कहऽ चाहै छी जे अहाँ सबके एहि चैनलपर, मैथिलीक स्नेही चैनलपर आओर की सुनऽ छी चाहै छियै, की सब अहाँ सबके इच्छा रहैए, अपन प्रतिक्रिया सेहो राखि सकै छी जे अहाँ सबके की सब सुनबाक आर इच्छा सब रहैए। एकर कथा यात्रामे एखन हम हरिमोहन बाबूके, राजकमल चौधरी जीके, अर्धनारीश्वर जीके, अमरनाथ जीके ई सब रचना सब जे छै से रखलहुँ हँ। आर अहाँ सबके समक्ष हम आर रचना सब राखऽ चाहै छी। अहाँ सब अपन अपन विचारसँ हमरा अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतौ रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।